लेकिन और के छै अखन शादी बियाह फॉर्मेलिटी ले नहि, हो नहि, रहल हाँ। फेर- रख आ धूमधाम से बराती उराती लऽ के एबऽ तकर बाद होतै लगन तगन दे हम बियाह नहि करब। रे बौआ हमरा सब जानकारी ई लड़की कोनो एहन ओहन नहि है बाप रे, की छै ई भरि दिन उड़ैत रहै छै आ किछु कहै छियै तऽ मनसा कहै छै कि हमरा बहिनके किछु कह एलहुँ हम हुआनी कऽ कऽ हँ आयब नहि अहाँके तऽ कोनो टेंशने नहि अहाँ किया नहि आयब बाबूजी तऽ नौकर दैए गेल तऽ किया नहि आयब भरि दिन खाली घुमानी करैत रहू अहाँ हम तऽ नौकरानी छी हे अहूँके मन करत अहूँ घुमू। हँ? हमरा अहाँ जकाँ उड़ल रहितहुँ नहि भौजी तखन ने। मजाक करै छी भौजी सुनियौ ने मजाक करै छी कथी अहाँ से मजाक मजाक हम करबै तऽ करै छी? ककरा से मजाक करबै एहन नहि मजाक तऽ नहि जरूरी यऽ होइए जे कनि कामे काज कऽ दै छी से मजाक करै लेल भौजी सुनियौ ने आ की कहै छी कहू ने हम एगो लड़का से प्रेम करै छी प्रेम करै छियै कई लड़कासँ प्रेम करै छियै सकरीके लड़का छै प्रेम दालि भात तऽ बड़ छियै से कहू जँ हमरा एखन एलियै पटियाबै लेल जे भौजी सुनू ने हँ मजाक करै छी एहन मजाक नहि कयल करू हमरा संगे। भौजी मजाक नहि करै छी ठीके कहै छी हमरा से बहुते प्यार करै छी आइये अहाँके ओते लाज लिहाज यऽ भाय सुनत तऽ भायके तऽ काटि देतै तैँ तऽ हम भायजीके नहि कहलियै अहाँके कहलहुँ। हमरा कहलक की हैत हम अहाँ किया कहि देबै बियाह ने हम लड़का देखने छी अहाँ हमरा बियाह करा देब ने भौजी मतलब अहाँ अपना साथे साथे हमरो फँसबऽ चाहै छी हँ अहाँ भौजी छै हमरा करा देब भौजी हमरा हाथ पैर अहाँके पैर जोड़ला पकड़ै अरे छी। हमरा हाथ पैर जोड़ला से किछो नहि हैत हम अपन नाम कहबै तऽ भैया हमरा मार हँ तऽ अहाँके साथ साथ हमरो काटि कऽ राखि देत हम केना कहबै हँ कोनो अहाँके काम काज करै छी तखन अहाँ हमरा मानते नहि दै छी अखन अहाँ हमरा फँसबै भौजी हम ओकरा बिना नहि जी सकै छी आब जीबू या ओकरा बिना मरू नहि रह सकै छी जीबू या मरू हम किछु नहि कऽ सकै छी जो करैके यऽ बियाह दान जे भी भायके तऽ कहैए पड़त भाय मानत तखन ने हँ अपन अपनेसँ कहबै हम नहि अहाँ कहबै तऽ मानि जेथिन भैया नहि हमरा की नहि गैल भाय की कथी भऽ गेलै नहि किछु लाउ खाना पीना लाउ खाना पीना कहाँ बनलै जाइ छियै बनाबै है सुतल छी भरि दिन हँ यौ हम तऽ सुतल रहै छी दिन राति जखन देखो तखन जे छै ड्रामा करैत रहै खाना खाना होइए के जे कनि बनेलियै कोनो गोटा काजो कऽ दै छियै अच्छा मतलब हम तोरा खाना बना के देब हैं खाना तू नहि दुनू बना मलिकान बनि के सुतल अच्छा रह। हम तऽ की कऽ दैयौ बहिन किछु घरके काम काज कऽ दैया हँ? तऽ मारी करबऽ भी हम नहि हमरा नहि गोड़ अथी करू है किछु नहि कथी भेलै कथी के गोड़ लागे पैसा चाही हँ, पैसा दियौ ने नमरी निकालि कऽ नहि पैसा नहि छै। हमरा लेल तऽ अहाँ लुत्ती लागल देखियौ बजट गिरल तोरा लुटिए लगतो गे हँ, तेँ ने, हैं? बहिनके पूजा एकटा करू। बहिन छै तऽ बहिन के नहि देबै तऽ तोरा बाप रे देबो बाप, हैं बड़ नीक बहिन। तोरा देबो तोरा दियो तू नहीं भौजी भौजी हमरा नहि करू हम एहिसँ हमरे फालतू। फंसऽ चाहै भौजी छी हम ठीक छै ने? सबटा काम कऽ देब अहाँके पैरो दबा देब हमरा एहन आगे काम भौजी के कहियो कथी लेल कहै छी भाय हमरा के कहने जते रुपया चाही भाय हैं? कहियो भाय के पैसा प्यार नहि करू, चाही। मालिश करू तऽ की की चाही बता ना हैं कतौ जाके छौ हमरा फंसबऽ चाहै छी हम नहि फंसबऽ चाहै छी जाउ। ड्रामा करे लागले एकरे जकाँ तू ड्रामा करे लाग हँ एतऽ सबसँ बेकार हम छियै हँ कतबो घरमे किछो करी अथी करी तैयो हमर कोनो नाम नहि जस भैया ड्रामा कर की एगो बात कहू हमरा मारबै नहि ने नहि पूजा करी कथी लेल मारबो के मतलब हमरा कथी छै हैं? मारे भाय सिंह पूजा छै करत। भौजी चुप ला हम तऽ चुपे छी हमरा कोन भैया काज हम छै? एगो लड़का से ने प्रेम करै छी हम ओकरे से शादी करब है, मारब हम फालतू के मजाक करै छै हमरा लगमे हैं नहीं भैया हम ठीके कहै पूजा छी करियौ पूजा सकरी के छिके लड़का हैं कथी बजै छी तू सकरी के लड़का हम पहिले ही बुझबै छी सकरी के घर में लड़का छै ड्रामा। सकरा के लड़की छै हम जे हम बदला से आजकल जे ड्रामा हेतै घर में ठीक छै ने जे बदला से वापस लऽ ले बुझले ने नहीं भैया हम वापस नहीं लौट सकै सकै छी हम कसम खा लेने छी जिए मरे के साथे जी मरे के साथे में गे एनाहिते होइ छै लड़का लड़की जे छै ने एक दोसर के वादा कऽ दै छै बुझले ने कते वादा टूटि जाइ छै हम नहीं तोड़बै वादा नहि अहाँ नहि तोड़बै अहाँ तऽ महान छियै विद्वान छियै ने हैं? आब भाय भौजाके वादा तोड़ि दियौ हैं विश्वास तोड़ि दियौ आब की करबै तोरा चक्करमे कथी की करबै भाई हम ओकरे से बियाह करब ओकरे से दान करब काटि देबै काटि देबै बुट्टी बुट्टी भैया काटि के की भेटतै तऽ हमरा ओकरा से बियाह करा दिअ सुकून भेटतै बुझले तोहर एगो बात कहू हम अहाँके खुश भाय रहब। जे लड़का देखै तऽ अहाँके दुश्मन छी भाय नहि हम अहाँ ओकरा नहि से बियाह देखब। नहि करबै हम कहै छी जे चलू कोनो बात नहि हँ के कोनो चीजमे कमी कऽ दै छियौ हँ एहि सब लेल जे छै घुमैत रहै छै तू आजादी दै नहि छियौ मानत भाय। कतहु मरियो जेबै भैया तैयो हम नहि छओ मानत। महीना प्यार के केना भूलि जइयै अच्छा छओ छओ महीना के प्यार के ने भाय के 18 साल के जे छै ने प्यार के बिसरि जाही भाय के बुझली ने बिसरि जइयौ। हैं चलू हमर तऽ कोनो बात नहि हम तऽ भाव छी गे, बाजैत लाज नहि लगै छौ कनिको हैं की भऽ जाइ छौ तोरा सबके? भैया अहीं दुनू तऽ हमर माय बाप छियै। माय बाप हाँ। छै तऽ ताहि दुआरे हमरे दुनू के माय बाप नहि छियौ, बुझले ने? माय बाप रहितो ने तऽ काटि दैतो, बुझले? गर्दन काटि लिअ। हमहूँ जे छै ने कहने रहियै माय एनाहिते। बाप रहतै तऽ पूछतै बेटी तोरा के पसन्द छौ, के पसन्द तऽ नहि ने छौ। हाँ। अहाँ सब हमरा अपना मर्जीके खिलाफ शादी केने छियै। देख, अहीं लेल करैया नीक, बुझलहुँ? मर्जीके खिलाफ नहि करैया। गई जो गार्जियन जे होइ छै ने अपना बच्चा घर वर लेल सबटा देख कऽ नीके करै। बात सोचै छै, बुझली? भैया ओ लड़का बहुत सुन्दर छै। सुन्दर लग की धोइ धोइ चाटब? हाँ। पीब? हैं? हाँ? कथी करबी सुन्दर लऽ कऽ? दिमाग के जे छै समाजमे जीवऽ देबऽ चाहै छै कि नहि, हैं? किछु नहि, आब एकरा घर से निकलने हिनका बंद करियौ, ठीक छै? अहाँ जे हमरा जे मारै उठै छी सब चीजमे कहियो घर आगे लोग तू नहि समझा सकै छी? नहीं तू तऽ भैया बदला हम लेने ओकरा छी। से बियाह करब भैया, हमरा करा दे भैया। गई झूठ भैया हम ओकरा बिना नहीं रह सकै छी। तऽ नहि रहि सकै छी तऽ हमरा बिना रहि सकै छी? अरे हमरा कहला से की हैत से कहू ने। हमरा बस में रहिते तहन हम करा दैती। हमरा कहला से अगर किछो नहि ओकरा से बियाह नहीं करब तऽ हम फांसी लगा लेब। हैत। लिअ, आब की करबै? बड़का कलंक दै लेल तैयार यऽ। गई तोरा गे एकटा लड़का लेल जे छै तू फांसी लगा देले बच्चा छै, हैं? हम सब एते चिल्ला रहल छियौ, के छियौ? हम दुश्मन छियौ गे, हैं? ओ जे भए जे देखने हे लड़का तकरा सरकारी नौकरी छै, हमरा दिल्लीमे नहीं घर चाही दुआरि पैसा छै। कौड़ी, हमरा वएह लड़का चाही। 4 दिन जे छै ने तू बंद कमरा में रह, बुझले? आ के प्यार के लड़का के छियै? सकरी के लड़का छै। सकरी के लड़का के बारे में कथी की करै छै? पता कथी यऽ? करै छौ? केना भेल तोरा मुलाकात ओकरा से? हम पढ़ै लए जाइ छलियै ने तऽ ओ पढ़ै लए आबै छलै। अखन तक पढ़िते छौ कि कोनो काम धंधा करै छै? पढ़ै छै। कतऽ से पढ़ै छै, कतऽ से अहाँके खुआएत? हँ, बियाह ओकरा करबै से? माय बापके पास बहुते पैसा छै। आइ तऽ भए जे देखैए से अहाँके लेल गई दुश्मन यऽ। संपैत लऽ कऽ माय बाप के लऽ कऽ कथी चढ़तै गे, हैं? अपने किछु करै भैया हम नहि छै। ओकरा से नून रोटी खा के रहै छलियै, ओकरा बिना अच्छा नहीं रह। हाँ तऽ ठीक छै, नूने रोटी तू घर में खो, तू भूखले रह, ठीक छै ने? झूठ मूठ के ड्रामा नहि कर हमरा दुनू लग। भाय बहिन के अथी मे ने बीच में हम पिसा रहल छी। तू तऽ पिसेबे करबे ने मौगिया, बुझले ने? हैं, तोरा ड्रामा लगै छौ। ई बात छोट नहि छै, ई छोट नहि छै। चुप ले ने, हम कंट्रोल करै छी। कहै छी जे जवान बहिन पर जे छै की हाथ उठाबी, लेकिन ई तऽ जे छै हदसँ ज्यादा पानि जे छै उछलि रहल यऽ। प्यार के बोखार चढ़ि रहल छै। चलू घरमे, चलू बैसू, ठीक छै ने? जो घर में। कहले नहीं ठीक है ना मामा? हाँ रे। तो देखिए हम पढ़ल छी। हाँ, भऽ गेलै। चाही हमरा। हँ। भैया भैया, आउ ना कनी। आबो इधर, इधर। की भेल? अरे की कहू, भैया कहाँ है? भैया तऽ अखने छल नीचाँ, नहि छल दलान दिसन। नहि, ओनी तऽ नहि मिला। इएह हमर भगना है, बुझलियै? बोला। अरे भैया भेटल रहै, बुझलियै? हिनके बियाह लेल कहै छलियै? हाँ हाँ, देख लियौ बढ़िआँ से, बुझलियै? लड़का तऽ ठीक छै। अरे कंप्यूटर के काम करे हैं। अरे उएह लए तऽ बात नहि अहाँके भैया कहने है। नहि, हमरा नहि कहू। अरे भैये कहने लड़का रहे हमरा छै। कि एगो दूगो लड़का कनि देखी, कोनो पसंद मतलब अच्छा हो, हम अपना बहिन के बियाह कर। दलान दिसन नहि छल। कहाँ मिलल? आबिते है ताकि तऽ अहाँके कोनो दिक्कत बुझाय जे पूछे पूछे के पूछ सकै छी। कोन क्लास में पढ़ै छियै? पढ़ै बीए छियै? में पढ़बो करै छै, कामो करै छै। की काम करै छी? कंप्यूटर चलबै छै। कंप्यूटरो चलबे है, मोबाइल तोबाइल ठीक ठाक करे है, मतलब बैठे है अपना पढ़ाइयो। चौक पर एगो दुकानो खोलने छै मोबाइल के। दुकान अपने है। कोनो तरह के अथी हो, लोन तोन पर फोन तोन वाला बात सब चीज है। भैया भैया दे दे हो। ओ कालू, की हाल चाल? अरे बड़ नीक है। आबे तऽ कहलियै जे लड़का के बारे में कहने रहा, ई हमर भेगना है झलक, आ सोचलियै कि तोरा देखा दिया, अगर पसंद उसंद हो तऽ बहिन से शादी करवा सकै छ। केहन लगा? केहन लगलै? लड़का तऽ एते ठीके ठाक छै, कोनो बात नहि, लेकिन कोनो परेशान केना बुझा रहल छै? परेशानी नहि। आँय? हम ई कहबै जे देख, धूमधामसँ तऽ हम बियाह नहि कऽ सकै छी। हमरा शौक छै देना, अगर माय बाप के तऽ पैसे कोनो बात नहि, बियाह कऽ लिअ हँ। हाँ। बादमे अपन बहुत रंग के चीज। अखन बियाह करू मतलब चट मंगनी पट बियाह? हँ, चट मंगनी पर बियाह कऽ लिअ। एहनो कोनो बात हाँ, हम तऽ ई हमर दोस्त सब बोलने बराती छै, ओ डीजे लऽ जेबो। चुप, बरात चुप, भऽ चुप। जेतै। सबके ख्वाहिश होइ बुझल, आ तू सीधे कह बियाह हम देख लिअ। अरे अरे देखी, एहना होइ छै ने, देखी समाज के सामने पिछलो बेर के देखबे केली। हाँ। हम बहिन के जे छै रिश्ता टूटि गेल रहै, सब चीज भऽ गेल रहै। हाँ। हैं, आ 3 दिन पहिले जे छै रिश्ता तोड़ एकर देलकै। किस्मते नहि नीक छै। बुझले ने? तें दुआरे ताहि दुआरे जे छै हम हमर एकटा बात रखबा तऽ एकटा कर। देख, ई नहि करिहे से हमरा तोरा पर विश्वास नहि, तोरा पर हद से ज्यादा विश्वास है। अखन छोट सा एकटा बियाह कऽ दै छियै, ठीक छै? आओर आपसमे सबटा एकटा वीडियो बना लै छियै आ बादमे जे छै धूमधामसँ बियाह कऽ दैया। ओना या मंदिर हमर में जीजा जाके- हमर बहिन तऽ हमरा पर विश्वासे करे, बुझल? ओहि लए कोइ दिक्कत नहि, हम तऽ मना लेबै, लेकिन जे कर बुझल इहो बात ठीक है हमरा तऽ तोर बहिन के चाल चलन देख देखनी छै बड़ नीक छै अहाँ सोर देख लेबो तहूँ देखिए ले हाँ, की अभी करै ने बाद में छियै? कहे कि नहीं पसंद है ना शादी करबे मामा एंगेजमेंट के बात करो अरे अरे बौआ, तो चलो। अखन जे छै ने रहते जे छै मामा रहतो हम आब रहब नहीं है जल्दी अरे पुराना जमाना में जेना ने पहिले सिनुर तिनुर बाद बाद में दै छलै आ बाद में गहूम धान आबै छलै तऽ माय से तू बात करिए तू हाँ बात दिया ए देखी इएह ले यहाँ अखने पूजा पाठ कऽ के एलियै पूजा पाठ करऽ पड़ती है बुझलही बड़ा सुन गाँव लाग रहल है हैं अरे एकर चाले चलन है ने मतलब कहे के मतलब तू शांत बात वातावरण तू बात कर अथी लऽ कऽ आबू हम जे छै अथी लऽ कऽ आबै छी कोनो पूछे उछे के तऽ पूछ सकै छी पसंद छै ना पसंद अच्छा नहीं ई पसंद है भैया हो हाँ दाय कतऽ गेलै? ई हमर भगना होले बुझलही पसंद नहीं है लड़का ए, चुपचाप रहो। देखो तो जोर जबरदस्ती नहीं करे भौजी जोर जबरदस्ती पसंद नहीं करै बात छियै है लड़का की भेलै? कमाइ छै खटाइ छै की भेलो हम पसंद नहीं छियै पहिले बार सुनू देख ओनाहिते होइ छै ने देख एनाहिते होइ छै आब हाँ। नया नया रहै छै सब सब रंग भऽ सके पहली बार पसंद और इहो है कि भाई भौजाई लंग लजाए है के कहै छै जे हमरा पसंद है हाँ इहो भऽ सकल हाँ ले कराब हमरो खुशी रह देखो हमरो एते दीदी सुन्दर कहत बात। कि हाँ कि करबे लके बियाह कह ले बुआ तू मामा छी हाँ आब ले तू सिंदूर दे हम सिंदूर देबै हम दिबे मतलब हाँ। रखने रही तू जी बात करे चलो दियो दियो लेकिन और के छै अखन शादी बियाह फॉर्मेलिटी ले नहीं हो नहीं रहल हाँ। फेर- रख आ धूमधाम से बराती उराती लके एबह तकर बाद होते लगन तगन दे हम बियाह नहीं करब। रे बुआ हमरा सब जानकारी ई लड़की कोनो एहन ओहन नहीं है बड़ नीक है बुझलियै अखन लाज होइए पढ़े लिखे के जिंदगी है ना लाइफ है हाँ पढ़ पढ़ाब अहाँके जते पढ़े के कहै आब। छलै जे एखन मतलब हाँ, इएह एकरा कनि आ नीक से एखन कनि पढ़ेमे लिखै पढ़े। पढ़े ओहि ला दिक्कत नहीं ई अपने पढ़े लिखे है। ले बुआ मामा से पूछ ली कते अच्छा हमर घर द्वार है कते अच्छा से रहल हमर घर में ई आय अहाँ के आप घर वाला भी है बुझलू ने अपने कह जाए बगल में छोरा शहर में ढिंढोरा बताबो हमरो दिमागे नहीं काम करे हो आ ये ले हते एक भगवान दिमाग निके निके लग दुनू को जोड़ी राखियो आए सही से रखबै ठीक छै हमरा नहि बड़ दुलारू कोनो दिक्कत नहीं दे भऽ गेल ई घर वाला घर वाला के गोर लाग ई मामा भेल मामा बस भऽ गोर गेल, लागियो भऽ गेल, नहि भऽ गेल। मामा गोर लागियो अरे भऽ गेलै छोड़ू ने आशीर्वाद अरे कोनो आशीर्वाद बात नहि हाँ हाँ। और कहली माय कि के गोर लग हाँ। भऽ गेलै खुश रहो आयुष्मान हाँ जाओ घर में जाओ। घर में जाओ के संगे भेज दी नहीं भौजी अरे हमर बाप बात रे। पहिले सुनियौ ने हमहूँ कहै छी देखियौ आब हम जेबै दीदी ओतऽ हम जीजाके दीदीके मनेबै एना एना बात हम शादी करा देबै आ बात रहलै धूमधाम वाला बात डीजे बजा के तऽ कोनो लगन बढ़िआँ ताकि के जे जते जल्दी होय मामा एक बैग माला पहन के जेबै हमरो बचतै अहूँके बचतै अरे तऽ अरे हमरा कहाँ बचतै? बचतै ने मामा छै ने। मामा मामा सब सम्हारि लेतै ठीक छै अखन हम किछु भी नहि आब जेबै ने तऽ फेर जे छै सब हिसाब से एते जल्दी हम पहिला बेर शादी करबेलियै बताबू अरे किछु नया होबाक चाही ने। आब हो गेलै जो जो जो। चल आब तऽ रिश्तेदारिये बुझा भऽ गेलै ठीक ठीक छै कन्फ्यूजो भऽ जेतै मामी यार जब हाँ चल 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 बाप रे देखी कते जल्दी भऽ गेलै।